एक्शन। हम नौकर छियै सबके बना बना खियाबा। एगो शादी कऽ के जले महारानी भरि दिन सुतल रहै छै, चाय लेके आउ तऽ पानी लेके आउ। ओकर बाप देलकै दान दे तिलक देलकै बहुते, तऽ उ बड़ा होशियार है, हम बुड़बक छी। आ आबै छै चुनायल बौआ बुढ़िया तब कहै छियै ई सब बात हम। ले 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 भौजी, अरे बा किया कानि रहल छी भौजी? हट कराऊ घर वाली आके हमरा मारलक आ कहै छै किया कान लिया। अरे भाई हमर कनिया अहाँ के मारलक? हाँ ये बुझा ये अहाँ के दान दे देलक आ तिलक देलक आ 10 लाख 5 लाख रुपया तऽ बड़ा नीक। हमर बाप बाप गरीब है तऽ हम नौकर छियै घर में। हे भगवान, हाँ, अकेला छलहुँ तऽ तेहन सुंदर रहै छलियै यहाँ, आ हमर कनिया एलै अहाँ के झड़क बारि देलक। हाँ, एहिमे कथी लए झड़क के कलंक कोन अहाँ बात है ये? आ ये नया नवेली दुल्हिन भऽ कऽ अहाँ के ऊपर हाथ उठायत, अहाँ के कुछ कहत? हाँ, ओ कहियो तऽ आहे माने कि सब दिन हमें हाथ गोड़ झरका झरका कद्दू बना के खाए लगी, छोट दिया दिना तो ना खाना पीना बना सकलै या आ की भेलै से? हाँ, हमरा कहला के चाय लेके आवेला, हम कहली कि अब पीबै चाय तऽ चार बेर तऽ भरि दिन तऽ बना के पी लिअ, तै लागी हमरा पर हाथ उठा देलक। का ई नीक काम है? ठीक है, हम बजाते हैं। कहाँ है जी? सब दिन क्या अरे है? इधर आइए तो, इधर आइए। क्या सब हो रहा है नाटक घर में? आते आते आप ड्रामा शुरू कर दिया है घर में। ड्रामा? अरे क्या सुन रहा है यहाँ? कथी सुनै छी? अरे हमारा भौजी कान रहा है इको बिको भके। तो कौन छै तो हम की करिए एमे? हाँ अरे आपको नाम कह रहा है से आप मारे हैं हमको भौजी के। हाँ आप मारे हैं? हाँ। अरे क्यों मारे हैं हमारे भौजी के? क्यों मारे हैं, क्यों मारे हैं? देखिए, अरे देखिए। घर के नौकर हम जे हम खाना बना के दिए सबके हैं, अब तू तो बंठा मरदा बीच में बजबे नहीं कर। बुझी धक्का था कुछ दे तोरो हम। अरे यहाँ का हम स्या छी, यहाँ यहाँ बात बाजे छी। हाँ। स्या छ तो स्या जी कर रह, बुझी। हमार बाप बनने के कोशिश नहीं कर। अरे देख केहन लिए भऽ गेलौ बौआ, अहाँ? जब अहाँ घर वाला छै तब अहाँ केने छोड़लक मार बेटा, तऽ अहाँ बुझाउ हमरा की कहलक होत? बुझियौ ये, हाँ, हम की जाने गेलियै कि मिरचाई सन के कनिया हमरा मिलल। हाँ, आ ये ना किया बाजलहुँ अहाँ ये? हाँ, एना जे रहबै तऽ एना में घर परिवार अहाँके बसत? हाँ। किया नहीं बसतै, किया नहीं बसतै, हम बसेबै ना। बुझी सबके साइत कऽ रखबै, कियाकि दान दहेज लऽ कऽ आयल छियै हम एहि घर में, आ झोपड़ी वाला घर में महल से उठा के हमरा झोपड़ी में आन के धऽ देला। हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, घर बना लेंगे, द्वार बना लेंगे, खाए के अरे औकात अभी नहीं तो हो। शादी हेबे किया है ना। अरे खाए के औकात नहीं हो, घर जा, कहाँ से जा, जा। बनेबी? हाँ? कहाँ से घर बनेबी? हाँ? धनिया, इज्जत घर लग प्रतिष्ठा के बारे में सोचिए या। ये बड़की कनिया कनी खाय ला लाओ त भूख लागल है। बाप रे बाप, केहन गए जे तू एतऽ अंगने अंगने बौआ घुरे छी, आ घर में की ड्रामा होइ छौ नहि होइ छौ तोरा पता नहि चलै छौ। कोन ड्रामा होइ है? आइ गे जकरा 4 दिन एला नहि भेलै आ ओ हमर कालर पकड़ि लेतै, आँय, बड़की भौजाई के मारतै। तोहर कालर पकड़ लेलकौ? हाँ। केहन घर में तू बियाह दान दहेज लऽ कऽ बियाह जे कलियै तऽ नौरिन बनिया पुतौह के आ बना बना खिया दोसरा के ला मार खिबै छै, किया हमरा मार खियली अहाँ? अच्छा शांत रहो, शांत रहो, हम कनिया से बात करै छी। कथी बात करबी गे तू? कनिया, कनिया कहलहुँ किया अहाँ अपना घर वाला के मारली है? अहाँ के सह है, अहाँ के मांग में सिंदूर भरले है, अहाँ अपना घर वाला के मारबै आ दियादनी से कहला अहाँ लड़ाई झगड़ा कलिए है। अरे अहाँ के 1 सप्ताह शादी के भेल है, अहाँ एहन नहीं रहती रह कि गांव घर के लोग नहीं जानते रह, अहाँ अब ते लड़ाई झगड़ा करे लगली। आँय, ई उचित बात भेलै से कहू तऽ? ई प्रवचन ना कोनो मंदिर में जाके शायद देबै तऽ 10 आदमी सुनबो करत, लेकिन हमरा पाई प्रवचन के कोई असर नहीं पड़े वाला। ई की बाजि रहल छी अहाँ? सही कह रहल छी। अब बुढ़िया बुढ़ौरी कहीं के तो तू तो चुप रह, तो तू हमरा लग बाप रे जाइए, बाप, हमरा ई तऽ लग। प्योर डाकनी भऽ गेलै। हाँ, हरा शंखनी नहीं तऽ एना में तऽ तू ककरो शोधि लेबही। कतैया, कतैया, ई पंडित जी के भला नहीं होता है। पंडित जी कहलकै बड़ा सुंदर लड़की है, बड़ा सुशील है, ई तऽ आबते आबते बीच अंगना में आग लगा दे। ओए घर में सिर्फ और सिर्फ हमर राज चलते, अगर हमरा से बाहर कोई चलले तकरा तो हम थपिया देबै। हाँ, ये ना का है थोपिया दीजिए। हाँ, आपको तो हम छोड़ेंगे नहीं, आपको रखेंगे नहीं यहाँ पे नहीं, आपको बाप का फोन करके आप जाते हैं। बाद हम क्यों देखा। ना लालू? हिम्मत है जब हम ये भौजी, मोबाइल लो तो। ई मोबाइल एकरा लो। घर में चले बने नहीं तो एकरा बाप के सबटा बात कहे पड़ता। नहि नीक हेतै आ जे ठकि फुसिया के मिरचाइ सन के कनिया से हमरा बियाह करा दे। अरे केकरो बजा ले कोनो फर्क नहीं पड़े वाला छै हमरा। हेलो हेलो बाबूजी की भेल नमहर? अरे की हेतै आय आ हिनका जते जल्दी होय ओते जल्दी एतै आबू। आय हिनकर बेटी के चारो दिन नहि एला भेलै या ना तऽ नचनी नाच नचेने है सबके। की बात छै से एते पनकै छियै? अरे जे भी बात रहतै एतऽ खोलि के कहबै हम सबटा जे जते जल्दी होय ओते जल्दी आबू। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक छै, राखू। की कहलका बौआ रे? कहलकै एकर बाप आबि रहल छै। ठीक छै, आबि रहल छै तकर बाद एकर एकरा बाप बतबै छी। अयतै तभिए फैसला होतै। आ ई पंडितवा के हम बजबै छी, हम ई पंडितवे सबटा करबेलकौ के बुझै है। ओकरो बजाबै छै, ओकरा बापो के बजाबै छै आ दुनू गोरा के बैठा के आ फैसला कऽ के कहबै हमरा एहन नहि चाही घर। बाप रे, एकरा एक लऽ के ना- जेतै। एक हम दोसर नंबर के बियाह कऽ केहन लेब। खुनिया खानदान के हमरा बुझाइ जा। गदैया गदैया की सुन- हेलो। हाँ जजमान। हाय बाप कहिया हुआ जजमान कहै छी अहाँ? जा जा जजमान, केहन बात बजै छी पंडीजी? अरे यहाँ हमरा जजमान नहि कहल करू। अहाँ कथी के पंडीजी छियै जो ये ठक फुसिया के बियाह कराबऽ छियै? हाँ। यौ अहाँ के बियाह करा देलहुँ, अहाँ दानो दक्षिणा नहि देलहुँ। आँय? अरे कथी के दान दक्षिणा दू? अहाँ तऽ गला में घेघ बान्हि देलहुँ हमरा। हाँ। अरे अहाँ केहन छलियै लड़की एते सुंदर बियाह कर की घेघ बान्हि देलहुँ? है उ तऽ उएह बात भऽ गेलै, मुँह कान सुनरी आ चालि छुछुनरी वाला पैर भऽ गेलै। हाँ। ई कोन बात बाजि रहल छी अहाँ? अरे नीक बात बाजि रहल छी। अहिन जते जल्दी होय ओते जल्दी आबो तो हमरा ओतऽ। अहाँ के दरवाजा पर? हाँ। अच्छा ठीक है, हम बगले गांव में छी, आ रहल छी। ठीक छै, जल्दी आबू। पंडितवो के फोन केलियै, आबिते है आबिते है तकर बाद एकरा बतबै ओकरे छियै। हल्दी चूना लगा के मारबे खूब बढ़िया से। कोर फुटा तोरी एहन बहिनी। नमकीनी रहै त किया हम ठक फुसिया घर के बियाह कहलकै शादी बड़ सुंदर बड़ बढ़िया लड़की छै। आय देखै सुनै में तऽ नीक नाक छै, लेकिन हम की जाने गेलियै तोरे तोरे एकरा घूर गदैया खेने। गदैया।